गाइस की हाल यऽ अहाँ सबके आओर केहन छी अहाँ सब? उम्मीद करै छी जे ठीक हेबै सब गोटा। आओर हम देखियौ हम किचनमे बैठल छी आओर देखा खाना बना रहल रही हम, चावल आलूके दम आओर बना रहल रही, आ साथ साथ नारियलके मिठाइ भी बना रहल रही। देखियौ ओना तऽ बनिके रेडी भए गेल यऽ नारियलके मिठाइ। आओर इसका एकर लड्डू नहि बनेले छी, कनिटा ठण्डाबैए ओकर बाद बनायब। आओर सब कहियौ अहाँ सबके की हाल चाल यऽ, कमेंटमे लिखके कतयसँ हमर वीडियो देखै छी अहाँ सब, तऽ कमेंटमे लिखके जरूर हमरा बतायब जे हमर कतय कतयसँ वीडियो देखल जाइए, के सब हमर वीडियो देखै छियै, कोन जगह जगहसँ हमर वीडियो देखल जाइए, तऽ अहाँ सब कमेंटमे जरूर बतायब। तऽ वीडियो मैथिली जब अहाँके नीक लागैए हमर वीडियो देखैमे या नीक लागल हैत तऽ अहाँ कमेंट करब, हम जादासँ जादा वीडियो हम जे छै यूट्यूबपर डालब आओर अहाँ सब देखब। आओर बच्चा सब गेल यऽ इसकुल, तऽ सोचलहुँ जे खाना पीना बना कऽ अहाँ सबसँ बात कए ली। तऽ बहुत दिनसँ अहाँ सबसँ बात नहि भेलै, वीडियो तऽ डालै छियै लेकिन बात अहाँ सबसँ नहि भेल यऽ बहुत दिनसँ। तऽ इएह सोचि कऽ सोचलहुँ जे अहाँ सबसँ किछु ने किछु गप भए जाय। तऽ हमर वीडियो जादासँ जादा शेयर करब आओर लाइक करब, कमेंट करब आओर सब्सक्राइबो करब। हमहूँ सब हमहूँ अहीँ सबके तरह छियै, कोइ दोसर नहि छियै। तऽ जादासँ जादा वीडियोके हमर शेयर करब। आओर समस्त मिथिलावासी छी, जतय जतय छी, हुनका सबके हमर दिलसँ शुक्रिया, दिलसँ धन्यवाद जे हमर वीडियो देखैए, बहुत हमरा अच्छा लागल। आओर हरेक मिथिलावासीसँ हम विनती करै छी जे हमरो वीडियोके जादासँ जादा शेयर करू आओर सब्सक्राइब करू। अहाँ सबसँ उम्मीद जरूर यऽ जे अहाँ सब जरूर करबै, किया तऽ हमर बिहारके हमर मिथिलावासी सबके दिल कठोर नहि भए सकैए, दिल उदार छै। ठीक यऽ, मिलब आब कुछ देर बाद, तब तक के लिए बाय, धन्यवाद, श्री शिवाय नमस्तुभ्यम।